अले हमहू कलबै छल पूजा हमहू कलबै भछाना मा आ मैया के कलबै गुना गाना मा ले जान। अले हमहू कलबै छल पूजा आ हमहू कलबै भछाना मा आ मैया जी के कलबै गुन गाना मा ले जान। जाइ छियै my के कहबै कि my गे चलो चौथी पूजा हमहू कलबै, हमरा पाइ दिए। आ जब my पाइ देतै तऽ सरस्वती जी के मूर्ति आनबै, तकर बाद बढ़िया जकाँ धूमधाम से एकदम हुनकर पूजा करबै, डीजे बजा के खूब मजा एतै। केकरो कोठा पर से कोठा केकरो महल अटारी, केकरो कोठा पर से कोठा केकरो महल अटारी, केकरो झोपड़ी बिना आहाँ तर से लियै दुनिया केहन बनलियै ना, केकरो झोपड़ी बिना आहाँ तर से लियै दुनिया केहन बनलियै ना। भगवान के लीला ना अजीब छै, केकरो ततेक नहि धान बीज दऽ दै छै कि सम्हारा नहि सकै छै, आ केकरो खाहू पर मे आफत, केकरो केकरो तऽ रहै ला झोपड़ियो नहि, रोड पर ठंडी में कठुआ कठुआ मरि रहल है, खाय बेतरे मरि रहल है। भगवानों के लीला अजीब छै हुनकर, की करिए। ओनाहिते हमर हालत, हमरो हालात कोन नीक यऽ, हमरो तऽ घर के स्थिति तेहने यऽ तेहने, घर वाला गरीबी के कारण हमर गेल बाहर खटल, लेकिन हुनको हुनको ओते काम काज नहि लगै छै, ओनाहिते बैसल रहै छथिन, नहि पैसा कौड़ी पठाबै है तऽ कोना कऽ हम घर दुआर चलेबै। ओहमे एगो नहिरा के बेटा यऽ, सब कहै है अपन बेटाके पढ़ाबै नहि छी, लिखाबै नहि छी, ई नहि करै छी, घरके काम काज करबै छी। अरे हमरो मन छै अपन बेटाके पढ़ाओ लिखाओ, नीक लोक बनाओ, लेकिन की करू गरीबी और मजबूरी के कारण ओकरा पढ़ऽ लिखऽ नहि जाय दै छै, कोनो नीक स्कूलमे नाम नहि लिखाबै छियै। नाइनटा के जन्त हमर बेटा जारन काठी लाबि कऽ दैत रहैया कि ले माय एहि पर खाना पीना बनो, ई कर उ कर। कतबो मना करै छी कि बेटा रे अपने हम घर के काम काज कर लेब तऽ नहि माने। अरे बाबू ए हम जलना लोग के चल एलियो ले, फिर तो चली जान ला चल गेल चल 20 बेर तोरा मना करै छी नहीं जाल कर कतौ, तू नहीं जाल कर, लेकिन बात हमर तो किया नहीं बुझै छी। ए मत की ने जलना नहीं आनबै तो फिर कथी पर खाना बनेबी, कथी छे जलने से नहीं खाना बनता है। बात तो बुझ ले, लेकिन हम अपने बीच खान लेबै, तू जे जाइ छी गाछी वृक्षी में हम ना जाने कहीं होने कुहोने भोज तो फिर हम की करबै। ए कुछ नहीं होए, हम होशियार छी, हम देख के हम जलना पीछे छी। से तो हमर बेटा बड होशियार है, जहाँ जहाँ हम कहै छी वहाँ वहाँ करे है। मागे ई सब छो ना कहलियो कि एगो बात बतैयो कि उ बात सब पहले छोड़, हम खाना पीना निकाल छी मुंह कान धो के पहले खाना ना ना हम आके नहीं खाब। अरे तो भूख एक बोरा निकल के गेला घर से कुछो नहीं खेने छै, चल पहले मुंह धो के चल, जो मुंह धो के जो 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 पहले हमर गप छुन, हमर गप छुन ले ना पहले। कथि कहलियो कि मागे हे चल चलती पूजा आबि गेले। अच्छा हां ए एगो बात पता छौ, चौक पर बहुते बड़का पंडाल लागल छै। जय हो सरस्वती जय हो। आ ओ त ई डीजे बाजा बजते। अच्छा के दया कते नीक लगते होता नहीं। आ कहलियो कि हम लोग पाइ दे ना, हम सरस्वती जी के मूर्ति आनबै अपना आगिए में अच्छे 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 बैठा देबै की अच्छे डीजे बाजा बजेबै, बढ़िया लगते अपनो होता नीक लगते। रे बाबू तोहर बात हम बुझै छियो, लेकिन तू तो अपन घर के हालत जानते छ ना, अपन घर के स्थिति केहन छै। आइ रे नून घटे है तो तेल, तेल घटे तो नून, आइ कुछ हम लावे छी तो कुछ घट जाए, खाए पर में नहीं जुरे। जो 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 बाबूजी बाहर गेल हुनकर काम काज नहीं, कहां से हम पैसा दिया? हम कुछ नहीं जानी, हम कुछ नहीं जानी। हम कहलिए कि हम सब दू अच्छी सबके बजा लेबै बुझली, आ डीजे बाजा बजा के आ सरस्वती जी के हम पूजा करबै, खूब नाच करबै धूम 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 धूम। अरे बेटा लेकिन हमरा पास पैसा नहीं जो हम तोरा दियो सरस्वती पूजा करेला। जो जो जब जा तोय ताई देब हम फेंक देबै गहुम के, बाबू हम गहुम के फेंक देबै ना, गहुम के फेंक देबै त कभी कथि? जो हम जब जा गहुम त अपन दा देबो तोय पाइ देबो हम गोल। हमर बेटा बुधियार है, जिद नहीं करे है। नहीं हमरा पाइ दिए, हम सरस्वती जी के मूर्ति बजेबै पूजा करबै। तोहर बाबूजी के काम काज नहीं लागे छै त कहां से दियो? नहीं देबे कहां से दियो? पग पग जा जा त फिर चलो लो तू, हम जा जो हम जाय रे बेटा। अरे बात तो हमर बोझ तू ना लाव। देखे छ फेर छोरा खिसिया के चल गेले, फेर खिसिया के चल गेले कह सरस्वती पूजा करब सरस्वती पूजा। अरे कहां से करबे? हमरा पास त पैसे करे नहीं, जब पैसे करे त केना के सरस्वती पूजा करबे? हे सरस्वती मैया ना जाने हमर बेटा बड़ जिद है, की करते नहीं करते हमरा कुछो समझ में नहीं आवे। साँझ पड़ गेल अखन तक ने काटल भेल हन, बकरी से छै गाछी में कुछ से आ कखन आनबै ओकरा से नहीं कहि, आ खाइ ला नहि देबै गाय के तऽ दूधे नहि हेतै। कते परेशानी भ जाइए ने अकेला काम करैत करैत सब काम देखऽ पड़ैया। ओ ओ हमला बाबू के कक्का ओ हाथो कटि जात रे कमा ढकलै छै से कहलिया की बाबा हो हम सरस्वती पूजा करबै एमे 1 चाल रुपया चंदा दो दाक न तू खाइ के उपाय नै छौ आ सरस्वती पूजा करै छी रे कनी मनी में होइ छै सरस्वती पूजा। देखा बाबा हे से तऽ बुझलियै हमरा कोनो उपाय नहीं लेकिन फिर भी कहलिया की बाबा हां चंदा ना खेने लगा ना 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 पाइ देबो तब हम लगै अखै नै नै अच्छा पाइ देबाक ना तू अखै ना हम नै देबो पाइ तै से कह दै छी की 1 साल रुपया दाख ना है बाबा तू हमरे देला से नै हेतौ आलू गोला देते ना हम जाइ छियै मांगे ला। अखन जेहन समय छै अपन ताकत रहबाक चाही तब सरस्वती पूजा होइ छै कनी मनी में न होइ छै दो। चल छती माय के हम मूर्ति बैठेबै ओहिमे तोरा चंदा मांगे छै त तोरा बुते नै हेता आइ केहन बात तोरा तूहे बाज खाइ के प्यास होत हाय से सोचे छी खाइ ले तू केना ठानि देबी सरस्वती पूजा से हमरा आश्चर्य लागैया। हाय तू माइये के मंगबीही त कते दऽ देतौ हमरा से मैं जो मांगली मैं के कहले हम सरस्वती पूजा करबो लेकिन हम मैं नहीं देलकै तब से बुझही हमर मैं त गरीब है त नहीं देलकै तू जब तक पाइ वाला चाक तक दाग न हो त हमरे देला से नहीं हेतौ हम दऽ देबै 100 की हेतौ से कह जाइ छियै जब जे मांगबै देते देते उ याद सब जहिया देतौ तहिया हम उ जाके चढ़ा देबौ। ठीक छै नहीं दा कोई बात नहीं जा जाओ मैं कन्नी गो भाई ठाढ़ होइया जनमैन के आ तब शौक होइ छै सरस्वती पूजा करो आ कनी मनी में होय तब ने सरस्वती पूजा कोई कोई लगते हमरो शौक आबै छै हमहूँ करब सरस्वती पूजा। बूढ़ो भऽ गेलहुँ तऽ हम बुझै छी तऽ लागै छै बेसिए रुपैआ के हिम्मत नहि होइत रहैया हमरा करैके आ से जमाइन के ठाढ़ भेल आ सरस्वती पूजा करैया आ तेहन समय छै से कते लोक चंदा दै छै से नहि के हम ना चंदा उचलिए 40 गो रुपैआ भेलै अरे पंचायत के लेल कछनो भऽ गेलै ओए जाइ छै my के दिखा देबै कुछ लतै ऐ my गे my ए देखी ना एक गोला देलकै हमरा 20 रुपैआ आ एक गोला देलकै हमरा 20 रुपैआ देखी 40 रुपया भऽ गेलै। आ हे तलकाली वाली नंग गेलियै ने चंदा मांगे ला तो उ हमरा कछौने देलकै कहलकै पंचायती कऽ दिहे कहिके हाँ भऽ जेतै ने आब कहलियै कि किछु रुपैआ और तू देबी ना तो ओहि छै सरस्वती पूजा धूमधाम से मनेबै। कि my तू एना मनुआयल क्या छी है 40 रुपैआ से के 100 से तोर सरस्वती पूजा भऽ जेतौ ने कहना भऽ जेतौ तू छी ना हां तू लबी त हमरा चिंता करे के कोन बात है हम कहां से देबो हम त पहले से कहै छी हम कहां से देबो तोरा पैसा कहां से देबो कनी कहता आइडिया हमरा पास एगो आइडिया है मागे एगो आइडिया है बढ़िया हां भऽ जेतै तुरंते पैसा। की आइडिया छौ कहलियो कि मैं उठी ना उठी ना उठी ना कहलियो कि अरे कथी बाज ना तू कहलियो नानी गाँव तू चल जो आ मामा के कहिए पाई दे ले बुझली क्या तो मामा है पाई वाला पाती देखली ना 3 मंजिल मकान है नानी गाँव में हाँ तो उ देबे कल तो निश्चित है कभी ना चल जाती पूजा करते चुनालाल तो देते हो अपने जे आइडिया तू हमरा अखन बता रहल छे हाँ वो तो हम पहले भ के चलल छी लेकिन कोई फायदा नहीं कोई फायदा नहीं। कहल जाय छै ना कि सुख के सब साथी दुख में न खोए से हाँ छै जहिया हमर दिन नीक छल ना जहिया तोहर पापा कमाई धमाई छलो हर चीज हमर नीक छल त होता से हमर भौजाए सागा भाती रखने चल टोला पड़ोसा के सब लोग सागा भाती रखने चल छोरा पट्टी वाली ई छोरा पट्टी वाली ऊ ई ला जाना ओ ला जाना लेकिन अखन दिन जो हमर खराब या हमर दिन गिरल ये त हमरा कोई नहीं पूछना हर जहाँ तक कि नहीं हर गेली त भौजाए तक 10 गो बात हमरा कह के ओतऽ से भगा देला त पैसा हमरा की देत। अरे अंदर तक नहीं हमरा जाय देला घर में एको बेर नहीं कहला कि हां दाय की कहबिए नहीं या आओ अंदर बैठू एको बेर नहीं। हम यहाँ रहे तहिया हमर दिन रहे नीक तहिया आई बाप के एक एक महीना हमरा घर पर रहै छलै खाइ पियै छलै लेकिन हमरा मन में ओहन भावना नहीं रहे जेहन कि ओकरा मन में अपना के प्रति अभी छौ। अरे मैं तब हम चल जाती पूजा नहीं करबे की हां हे बाबू तोरा 20 बेर समझाबै छै जब पैसा कौड़ी नहीं हो त कतऽ से करबी सरस्वती पूजा जो कहाँ से करबी। हर एक पूजा पाठ ना पाइए वाला लोग करे छै पाइए वाला लोग क्या कि वो हमें बहुत रंग के चीज चाहे सरस्वती माता के मूर्ति चाहे पर प्रसाद चाहे फिर पंडाल तंडाल चाहे बहुत चीज चाहे बेटा तै दुआरे हम कुछ नहीं जाने करबी जो हम कुछ नहीं जाने हम लोग सरस्वती पूजा करबे त करबे। तू कोना के समझाओ, हम कोना के समझाओ, हमरा तो कुछ नहीं समझ में चाहे आवे। चाचा छपा दी, चाहे कल जाऊ उठा के दी, ब्याज बल पर जान के दी, तो लेकिन तोला चाहिए बल तो कर्जा उठा के दियो। कहना कहना तू जो ना ब्याज बल पाई नहीं आना, हम बल काए ना तो चौदा देबै ये चप चप चापै चा। अच्छा ठीक छै, जब तू ओते जिद कर रहल छै त जाइ छियै, हर केकरो से कर्जो मांगि के हम देखै छियै।